जनमल से कीना काय अंगनमा जनमल रे। गबले गबले, हाँ, अपना तऽ कोखिमे लिखले नहि छौ। हाँ तऽ हौरीला गाबि कऽ जे छै एहि बुढ़वाके मोनके संतोषी दियाबी, सएह ने गै? गै अहाँ बोलै छियै एक पति भऽ कऽ जे छै से पति के सहा पत्नी के जिंदगी के कथी सहारा के रहै छै। गै, कथी के पत्नी आ कथी के पता पति कथी के आँय गै? आब अहीं सुन कहियौ जे अहाँ एना बजबै तऽ दुनिया के लोक तऽ बजबे टा करतै और नैहरा ससुरा सबटा जे छै से हँ भाव तऽ लगतै। ओ गलत थोड़े बजै छौ गै। सुन, एक तऽ हमर पहिल कनिया मरि गेल। हाँ। मरि गेलै ना? हाँ। बहुत दिन तक छलै कि नहि बियाह करबै, नहि बियाह करबै, तऽ इएह समाजवला सब जे छै नाको दम कऽ देने छल। तखन हम तोरासँ बियाह केलियौ जे एकटा धिया पुता भऽ जेतै तऽ ई वंश हमर चलतै। अहाँ हे जेना बाजै पहिले छी। बाजऽ दे, बुझली ना? तब तोरासँ हम बियाह केलियौ। कै साल भऽ गेलै? आब 10म साल हुअ जा रहल छौ। देखियौ, आँय? एकटा ई तऽ- मुसरियो तक तोरासँ नहि भेल। ई अपना हाथ के बात नहि छै, ई तऽ प्रकृति के छै, भगवान के नहि हाथ नहि मे नहि छै। नहि, भगवान तगवान के नहि हाथ छै। आँय? भगवान आबि कऽ बच्चा दऽ दै छौ गाय? आँय? कि मरद आ मौगी मिल कऽ बच्चा दै छै? कहलहुँ तोरा कि- तोरा बुते बच्चा नहि हेतौ। कहलहुँ सुन कि एकटा बात गेल कह। रहियै ने, हाँ, कतऽ आबै छलियै ने पेठियासँ, हाँ, तऽ लाल काकी कहलखिन कि हाँ जे कनिया एना एना कऽ कऽ कते दिन आइ छै रहम से। अच्छा। कहलखिन अच्छा जे जे ओ घरवाला के घरारी- दोसर हँ, बियाह करा दियौ। नहि, कहलखिन जे घरारी पर एगो बहुत नीक जे बाबा छै तऽ ओतऽ जे लऽ जेथिन आ देखा देत ने तऽ ओतऽ जकरा नहि होइ छै कहियो बच्चा आ गई। होइ छै आ सुखल ओ, गाछ के सुन, तैयारी हट, करै चुप। छथिन। बकर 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 केने जाइए गई। ओकरो से बड़का बाबा से तोरा देखलियौ, पाँच पाँचटा बाबा से देखलियौ गई। तोरा कोइख में बच्चा लिखल रहतौ तखन ने हेतौ। आँय, बाँझ बाँझ गाछ में कतबो जे पानि हमरा देबै। जते गंजन करब, एक साँझ खाय ला नहि देम तऽ नहि दिअ, लेकिन बझनिया नहि कहू। अहाँके हाथ जोड़ के कहै छी, पति परमेश्वर होइ छै। बझनिया नहि कथी- कथी कहियौ, कथी कहियौ, आँय? बझनिया नहि कहियौ तऽ, बझनिया नहि कहियौ तऽ। इंतजार कर दोसर के धिया पुता के जाके हम खेलबै छी। आइ अहाँ कहै छियै इएह से हम पिछला महीना में नैहरा गेल छलहुँ तऽ जे कि माय जे छै से नैहरा के सहारा होइ छै, से हमर माय कहलकै कि से गेल ललमुनिया तू चलि जो, नहि तऽ तोहर बझनिया हमरा पुतोह के बाजी पछ लागि जायत तऽ हमर बेटो अहिना आगे वंश कोना बढ़त, तऽ ताहि दुआरे लुलकारि कऽ भेजलकै। अच्छा। आब अहाँ ई बात कहबै हाँ, तब तऽ कोना बुझलही ना? जीवन हगे, जीतै? ई कानला से हम किछु नहि बुझऽ वाला छु। बच्चा तोरा से नहि हेतौ, बुझलही ना? तोरा से बच्चा नहि हेतौ। हाँ, एहि दुआरे जे ओहि कोख में ओ पावर छेबे नहि करो जे बच्चा देतै। आँय? आ हम भऽ जेबै और 10 साल बीत जेतै, 20 साल बीत जेतै, हम एना एना कऽ चलऽ लगबै। लेकिन आँय? हमरा तब भरोसा और बच्चा नहि हेतै। एना अहाँ हे, नहि उठ, कहू, उठ, एना नहि उठ। कहू, हमरा भरोसा छै, सुन। जरूर हमरा भगवान घर देथिन से बच्चा। निकलि जो, जहर खा ले, माहुर खा ले, ट्रेन में कटि जो, बस में कतौ तू अथी भऽ जो, हम कतऽ दोसर जायब? बियाह करब। हाँ, हमरा बच्चा हेतै एना नहि ओहि कहू, कन्या से। हम कतऽ जेबै? हम कतऽ जेबै? हमरा नहि कतौ भेजो, हम कतऽ कटि जेबै, मरि जेबै, हम नहि देखी, आ- कतौ जा सकै छी। गै गै, ई कनने नहि छोड़ऽ वाला छियौ, बुझली ना? फूटल हरिया फूटल बर्तन के घर में रखऽ वाला हम नहि छियौ। नहि जन्मेबै बेटा बेटी, हाँ, तऽ तोरा रहि कऽ हम पूजा नहि करबो। बाप रे बाप। मिले है कलुआ तऽ देखा दै छै केना छै यौ। हमरे नाम ले जाइ छी की? कथी देखा देबै? नाम अहाँ भगवान नहि छियै जे अहाँके माला कंठी हम जपै छी। बहिन के जे बियाह केलियै आ ताहिमे जे 50,000 रुपैआ लेलियै से अहाँ भूलि गेलियै? बहिन बियाह के कते दिन भेल से पहिले कहू। 3 साल बहिनो बियाह के भेल, मतलब भगिनो भगिनी भेल, से पहिले कहू। हम गांव से आँय? भागल जाइ छियै ने? गाँव से भागल आ भूलि जाइ केना छियै, जेबै? पढ़ै अहाँके छी। डायरी पर लिख देने छियै, साइन केने छी कि नहि? तऽ आँय? साइन साइन केने आ हम छियै, जहिया तऽ अहाँ कहिया लग से देबै लेलियै लऽ कऽ? ओहि दिन हम अपनो पर लिखने छियै, बुझलियै? हम अखन- भूले वाला नहि अखन छियै। 1 लाख भेलै, 1.5 लाख है, 2 लाख कतऽ से लऽ कऽ देबै अहाँ से? पहिले कहू ने, 1 लाख भऽ जाए। हमरा पैसा दिअ लऽ कऽ हम ओतेक नहि जानै छियै। देखियौ, आ जिद केला से नहि होत। तऽ जिद केला से केना नहि हेतै? उल्टा डरे हो छी, उल्टा कहै छी जिद केला से नहि होत, से कहू अरे पहिले। भाई, तऽ हम आँय? ई कहै लए चाहै छी कि अहाँके कतबो करबै आ हमरा पैसा होबे नहि करतै, हम कहाँ से देब? कमेबै खटेबै तब ने देब। तऽ कहिया कमेबै खटेबै? बस आब जाही वाला छियै बाहर, बुझलियै? जाही वाला छियै कैला? बहिन बियाह के 10 साल होय तहन जेबै अहाँ कमाय ला, तब अहाँ कर्जा सब खेबै। अहाँ के दै के नेत तऽ नहि बिना है, कमेला बुझलियै? तऽ सधले ने कुछो। बिना कमेने नहि सधले। अथी खेत बेचू ने तऽ खेत हमरा लिखू। हँ, मतलब अहें दुआरे बुझलियै? खेत रखने छियै जे जा, हम तऽ बेच ककरा देब। दुआरे रखने छियै से कहू ने पहिले। तऽ पैसा जहन नहि देबै तऽ किछु कऽ के पैसा देबै ने, या कि बेईमानी करे के नेत यऽ, से कहू ने। बेमानी करे के नियत रहित रहे त गांव से भाग गेल रहित ओ गांव से भाग गांव से भाग जेबै त हम कपार लऽ के भाग जेबै से नहि होइया दिन तऽ बेमानी के नाम क्या लेलियै पैसा के बदला पैसा लेबै कि और कथी बेमानी करे के बेमानी नहि करऽ देब मुखिया सरपंच के बजायब साइन करबे ने छी अरे भाई देने छी हमरा हमें मुखिया सरपंच की करते हम नहीं गछब तब ना अच्छा नहीं गछब तब ना अच्छा गछ लेब अहाँ हमरा देबे ने करब त हम कते दिन इंतजार करब अहाँ के से पहिले कहू ना फिर वएह पर खुट्टा गाड़ि रहल छी वएह पर खुट्टा कहली गाड़बै से पहिले कमेबे तभिए ने देब अहाँके चाही खुट्टा गाड़े वाला आइ दऽ देने रहितियै तऽ कैला अहाँके हम टोकती कैला तऽ शरम लागैया जे कतौ जाइ छियै टोकि दै छी हाँ। हमरा पैसा लऽ कऽ दऽ दिअ आ हम नहि टोकब ज्यादा जिद नहीं करू 3-4 महीना के मोहलत दिया तीन अच्छा। चार महीना में हम कहीं से जोगाड़ कऽ के जे करे पड़े बुझलिए हम दऽ देब हम किछु नहि जानै छियै घर बेचू घरारी बेचू अपने आप के भी लेकिन हमरा पैसा चाही पैसा बुझलियै चाही, दऽ हमरा देब, पैसा दऽ देब, दिअ ने दऽ तऽ देब, दऽ देब दऽ देब करै छथि निर्लज पति तऽ कहाँ के रहतनि पैसा लगैया हमर वंश नहि चलत अहिना हम रहि जायब रे बौआ रे हाँ काका कतऽ जाइ छ घर जाइ छी कतऽ जायब की भेल चिंता में देखे की चिंता में नहि रहब हैं तोहर बाबू तऽ हमरा गर्दनमे जे छै ने फसरी लगा कऽ आब तऽ चलि गेल स्वर्ग हँ आ हम जे छै से अखन तक ओ भोगि रहल छी कथी फंसी लगा देलका हो आँय चालक की कहब मोन तमसायल अछि तऽ बाजि दै छै ओना तोरा बाबुएके कोन गलती आँय हम थो बाबू तोहर थोड़े जनै छलखिन हँ जे ई जे जाहि लड़कीसँ हम बियाह करा रहल छियै से बाँझ छै बियाह के दिया कहै छै लड़की दिया एक तऽ तोहर बियाह नहि होइ छला केना केना कऽ के झाँपि तोपि के तोरा बियाह करेलका हमर बाबू आँय आब ओ लड़की में कथी खराबी कते नीक तऽ कते सुन्दर गोर भूरा कहै कते दिन गोर भूराके लऽ कऽ की करबै चाटबै आँय मौगी जे लोक करै छै चाटै लए आँय आ कि वंश बढ़बै लए वंश बढ़बै लए कह 10म साल हुअ जा रहल छै 10म साल हुअ जा रहल छै अखन तक जे छै धियापुता नहि भेलियै कते डॉक्टर ओझा वैद्य सबसँ देखेलियै सब एकेटा बात कहलकै जे एकरामे खराबी छै एकरामे जिन्दगीमे कहियो धियापुता ओकरामे नहि खराबी है तोरामे खराबी होतऽ एहि दुआरे कि ओ अभी देखै छियै जुआने लगै है तू बूढ़ भऽ गेला तोर दाढ़ी मोछ पाकि गेला बुझलह है तऽ बूढ़ तू अपन कमी के महसूस करह जे बूढ़ से कथी होइ छै बूढ़ से कथी होइ छै? धिया पुता में बूढ़ से कथी होइ छै बूढ़ भऽ जाए आइ- ओकर एनर्जी शरीर के खत्म भऽ जाए है जैसे बच्चा तोरा शरीर में वो एनर्जी नहीं है जे तोरा से बच्चा आइ, होता तऽ तू पूछिए है आइ जन्म में कि अगलो जन्म में तोरा से बच्चा नहीं होय वाला है। हमरा में बौआ कोनो कमी नहीं छौ ए बुझली ना मुंह से बोले से तारे अंदर से ताकत सुन रहे ना, के चाही डॉक्टर कहलकै जे अहाँ में बाबा कोनो कमी नहीं अछि हम्म, हम्म। हाँ जे कमी छै ओकरा में ओकरा में नहीं कमी तोरा में कमी है बुझल हा ओकर देखबा दोसर बियाह होतै तऽ तुरंत बच्चा भऽ जेतै तोरे में कमी है सुन ना तमसै है नहीं बाबू हमरा जिंदगी के सवाल है कह ना हम तमसे लेट भऽ रहल है हमरा भूख लागल है कहलहुँ कि एकरा से नहीं है ई विश्वास कर तू हमरा दोसर बियाह करा दे बुढ़वा सठिया गेल हन सठिया गेला बुढ़ारी में दोसर बियाह करे एगो टांग है कबर में एगो टांग चचरी पर है एकरा बियाह करे ला मार के उम्र है 55 के अरे 55 के कर छै ए तोरा आँय? सबके एकेटा बुढ़ारी छौ में घी ढारी ए, करे छै बियाह करे ला एकेटा के एकेटा तोरा मुंह में तोरा सबके हकता के तोरा पूछता किया ने के पूछते पूछता हूँ? किया ने पूछते रे ए, ए, कथी भेलै ये उ तऽ बियाह भऽ गेला उहे बड़का बियाह बात भऽ हमर गेलै। बाबू केना करा देलका सब हमर मुँह में संपत्ति दाँत पर ने, पेट में सब हाथ ने, हमर बुढ़ारी में संपत्ति घी ढारी पर करे। नजर गड़ेने छै संपत्ति पर जे नजर बुढ़वा के गड़ेने। धिया पुता नहि ए, होय एकर तोरा संपत्ति कोना संपत्ति में घरे आगि लागि जा तोरा संपत्ति में आगि लागि जा चाहे बुझि जा चाहे कतऽ चलि देखिए जा ई बियाह करबै हम दोसर तोरा हाँ कोई ए नहीं आगे तोहर वाला बाप है हम कोई बाप नहीं पूछे वाला है तोरा बाप बुझला के ने? नीक नहीं हेतौ ई। तोहर बाप ऊपर में हेतौ ना नरक में जेतौ तोरा से नहीं हाँ, होता बच्चा नरक हम में तऽ जेतौ के तोहर कनिया के बाप सीमन दिया दह सार हमरा बियाह करा के मरि गेल ए बाँझ लड़की सब खाइ पागल लगैत रहै छै काकी नहि छ हँ छी जा की भेलनि आ माथ दुखाइ छनि काकी कनिया माय से माथ दुखैत रहे तऽ 2 रुपया के गोटियो आनि कऽ जे छै दवाइ करा लेतियै रहे की भेलनि लेकिन हमरा माथ की दुखैते आ भगवान जे छै से सबके कहै छै कि जे केकरो कोठिए कोठिए ओन आ केकरो एक चुटकी एक टुकड़ी रोटियो लए नहि जे छै से ओन रहै छै हँ ककरो तऽ सब- बोरे बोरे नून ककरो रोटियो पर नहि नून भेलै की से कहथिन ने भेलै की कनिया हमरा नहि बाल बच्चा होइ छै ने 10 साल बियाहके भऽ गेलै नैहरा जाइ छै तऽ नैहरोमे सब अलहन उपरा दै छै सबसँ बड़ा माय रहै छै से माइयो हमरा भगा देलकै कहलकै कि जो ललमुनिया नहि तऽ हमरा तोरे वाला बाँझीके पछ हमरा पुतोहके लागि जेतै एतऽ हमरा अहाँ कोनो गंजन नहि हमर सैया रखै छै हरदम आबै छै तऽ बझनिया बझनिया तोरा जे छै नहि काका होय दशा करै छै? बड्ड दशा कनिया खायल नहि पचऽ दै छै आइ नहेलियै सोनेलियै केन तैयारी भेलियै एहन कहलियै करऽके जाइ चाही। छियै जे मंदिर धिया सब पुता जाइ अपना हाथ के छलै बात छै ओ तऽ भगवान ऊपर वाला के हाथ में छै हाँ एहनो कहलियै कहीं भेलै? मंदिर जाइ छियै केन पूजा पाठ के एके बेर मारऽ लगलै तते ठठा देलकै तू कथी करबी ककरो पहिने भऽ जाइ छै ककरो लेट से होइ छै आ देखा सुना नहि करै छथिन की कहूँ हमरा तऽ झुटकी फुसकी सब दबाइ आर करेलखिन हन एगो बाबा छै हाँ। से कहलखिन तऽ ओतऽ नहि लऽ जाइ छै आ बड़ा डॉक्टर से नहि अपनो जे कहै छै जे दुनू के ने इलाज हेतै हाँ। तऽ से मर्दाबा अपने नहि इलाज करबै छै हमरे इलाज करेलकै ओ झुटकी देखै फुसकी छियै सब हमरो केलकै खोखी सर्दी हो गेलै आब कहै छै हम बियाह करबै ओ बुढ़बा बियाह करतै बुढ़ारी में घी डारी करता कहलहुँ कि अहाँके हाथ जोड़ै छी हमरा कोनो उपाय बताउ जे नहि हमरा एगो कोनो हमरा भऽ जाय जे आँचर खुलि जाय जे कोइ हमरा बुढ़ापाके सहारा भऽ जाय जे हमर घर बसि जाय कनिया रुकू हे एगो हमरा फुआ के बहुते दिन पर धिया पुता भेलै 17 18 साल पर हँ तऽ केना भेलै भेल देखा सुना कहलकै हम पूछ के बतायब अहाँके की हे कनिया हमरा बताइए देब हम हाथ जोड़ै छी ठीक अगर हमरा जे छै भऽ जेतै बाल बच्चा हम जिंदगी भरि टेंशन अहाँके नहि लिउ गुण आ नहि बुढ़बा भूलब। ई बुढ़ारी में बियाह करत ए ये कोन ठेकान छै ये बहुते के मरद के देखै छियै चचरी पर जाय वाला रहै छै से जाके जे कऽ के लऽ आबै छै जा दियौ टेंशन नहि लिउ हम काका भेंट होइथिन ने तऽ हम समझेबै के समझा देबै कनि ठीक छै टेंशन नहि लिउ आबैत रहब ठीक ई कनिया कहलकै हन तऽ कहै छै भगवान मति दै जे जल्दी हमरा फोन करे आ उएह उपाय करबै उपचार जे हमरा भऽ जेतै बाल बच्चा कोनो मसाला ये तसाला चुगली नहि चाची छै। एनी सुनू एनी सुनू की भेल यौ ई मसाला नहि छै घर में मसाला तऽ लेबे करब लेकिन एगोटा बात कहै छी की कहै छी ओ जे कहू ने। घंटी बुढ़बा है हाँ आ बुढ़ारी में तऽ ओकरा से बच्चा होय वाला नहीं है केना हेतै ओ तऽ आँय? अपने बूढ़ छै तऽ अपने कतऽसँ बूढ़ा बियाह कनिया हेतै? देखै छै अभी जुआन है हाँ, से पहिले तऽ खराबी है बुढ़वा में तें दुआरे धिया पुता नहीं भऽ रहल है हाँ। हमरा रास्ता में भेटल छलै कहै कि एकटा लड़की देखी ना कुमार बार तकरा से बियाह करबी देखियौ तऽ बुझियौ तऽ आँय? आइयो बुढ़वा के मुंह में दांत नहि कहै छै पेट में आंत नहि ओकरा दिया में तेल नहि कतऽ से ओकरा बच्चा उहे ने हेतै से बच्चा कहू होते पहिले। आ से आँय? बुझियौ उ जे चाची है तकरा में दोष दै है कहै कि ओकरे में खराबी है हमरा में नहीं खराबी है एहनो हम कतौ हटा भेलै हन, कटा नहि छी छै खराबी हटा कटा कहलियै छै। अपने आप आँय? से कहै से नहीं मर्द होय है एकटा ओकर माय बाप आन्हर रहै जे ओहि बुढ़वा से बियाह करा देलकै से पहिले उहे ने कहै छी। आँय? कनी नीक खोजि कऽ बियाह करा दैतै तहन धिया पुता होइतै जे वंश बढ़तै से कहू पहिले आई बुढ़वा ककरा से से जन्म करा होते देलकै? जब एगो बहू के ने बच्चा होते दोसर बहू करे से ओकरा से बच्चा होते नहीं यौ 50 टा बहू करतै तऽ नहि धिया पुता हेतै तऽ कैला ने बुढ़वा के कहलियै कहलियै अपना की बुझाइ हमरा से छौ, लड़ाई आँय? झगड़ा करे लागल लड़ाई झगड़ा अनाहिते बुढ़वा अहाँ सब के भेटत नहि तऽ अहाँ कहबै बुढ़वा के हमरा भेट हेतै तऽ हम तऽ कहबे करबै उचित हाँ। बात जे हेतै से कहबै हमरा कोनो डर यऽ से कहू पहिले नहि डरेबे आँय? कथी ला कहबै बुढ़वा के जे बुढ़ारी में दू दूटा बियाह करते एगो बहू से सुख नहीं तऽ दोसर बहू से बियाह सुख हेतै करै छै बियाह केनाइ सस्ता के करतै बुढ़वा के मुँह में थूक के देतै से पहिले कहू उहे ने। कहबै या आँय? तऽ। के पूछतै बुढ़वा के आब बियाह करे पर तऽ बड मन छै बुढ़ारी में जखनो 75 टा बहू करी ओ तऽ ओ ओहन रहै जे कऽ लेलकै आ से उहे कहू मौगी पहिले। जे टिकल है आँय? दोसर मौगी तऽ भागि गेल रहिते निकलि आब गेल की रहिते करतै बौआ कुल खानदान के बेटी छै कतऽ भागि जेतै माय बाप बियाह करा देलकै सेहो जतऽ बात है, हाँ। ततऽ तऽ लोक रहतै ने उर्री अपटी रहै छै से भागि जाइ छै आ ओ नहि कुल खानदान के छै तऽ कतऽ चलि जेतै से कहू हम इहो कहलियै तोरा से नहि होता सीमन दिया दा एक पर एक अभी दवाई सब चल ओएह ने, सब से चल कहू ने पहिले। दिया दा अरे केकरो रहते पापा तऽ बुढ़बे के ना कहते छेबे करै ने वंश बढ़ाबै पर वंशे बढ़ाबै के छै तऽ कोनाहितो वंश बढ़ा लो से कहू पहिले अच्छा ठीक है चलै छी बुढ़वा भेटत तऽ कहबै कहबे करबै भने अहाँ हमरा कहि देली कमी छै कहलकै हे ए ए कुलक्षणी हाँ खाना एबा। बना देलहुँ हाँ हुर नहि अपने गई जे जे कहली से से आनि कऽ देलियौ हँ फल फूल ताकतवला दबाइ जड़ी बूटी फल्लाँ चिल्लाँ जे सब खेलही खा खा कऽ चिलौट भऽ गेलै आ बुढ़बा अनिते अनितेमे जे छै भिखारी भेल जाइ छै लेकिन तैयो बच्चा नहि होइ छौ सुन की अहाँ करै छी पहिले खाना सुन। खा लिअ ने हम खायब कि नहि खायब छोड़ ना गई भूखे जखन मरि गेलै तऽ तोहर करेजी खइयौ आँय? केना आ बाजै कि तोहर छियै? माछ खइयौ एना तऽ लोकके साउस ससुर ताना सुन। मारै छै आओर कहै छै अहाँ हमर घरवला भऽ कऽ एना ताना मारबै सास ससुर रहितौ ने तखन तऽ कहिया ने भागि गेल रहिता गे ई एते दिन तऽ हमरे पर छै जे टिकल छै लेकिन आब नहि सुन की? देखी, ई जे सब दिन गारि सुनै छै मारै छियौ पीटै छियौ एहिसँ बढ़िआँ छै जे तू एहिठामसँ जे सीधे अपन नैहर चलि जो ई की आ कहि रहल नहि छी? सुन पहिने जे कहै छै सुन ने आ नहि नैहर जेबे ने तऽ जतऽ जाके छौ ततऽ चलि ई जो की कहै छियै अहाँके एको रत्ती माया नहि लागि रहल यऽ शादी माया करलियै, कते ताया नहि। प्रेम से अहाँ जे छै से नहि। कते अथी से शादी केलियै सुन ना। आइ हमरा कहै छियै घर से निकलि जाय लए और नैहरा चलि जाय लए चाहे धसि कऽ डूबि कऽ मरि जाय तो लए ये कईटा बात सब जे गे ब्रह्मांड फाड़ि देबो। सुन हमर बात, हम दोसर बियाह करबो, ई सुन ले पहिने। दोसर बियाह करबो, लड़की खोजै छियै। विदेशर काका के चिन्है छी ना? सुनू ने, चिन्है सुन छी, हमर लेकिन पहिने अपन बात। अहाँ उमर देखियौ, आब अहाँ किया बियाह करबै? ए गे, जँ हमर उमर एतबे छलै हा तऽ तोहर बाप हमरा संगे बियाह किया कऽ देलकौ? किया कऽ देलकौ गे? हमरा बाप गे के बहुत उमर भारी ए भेल। सुन, धिया पुता उमर पर नहि होइ छै, बुझली ना? मौगीमे यदि खरापी रहतै तऽ कतबो उमर वाला रहतै या चाहे जवान रहै या बूढ़ रहै, बच्चा नहि हेतै। बच्चा तऽ मौगी पैदा करै छै ना। हे भगवान। ताहि लऽ कऽ तोरासँ नहि हेतौ, हम बियाह करबो। विदेशर काकाके हम बात केलिए, कहलखिन जाबे तक ओ मौगी रहतऽ घरमे ताबे तक तोहर बियाह नहि हेतौ। अहाँके बात हम किछु नहि सुनब। ताहि लऽ कऽ तू जते जल्दी ओहि घर छोड़ि दही, बुझली ना? एना एना के कान पकड़ि कऽ कथी भगवान के कहै छी, भगवान नहि सुनै ला एतौ। किछु नहि। भगवान सुनितो तऽ बच्चा दऽ देने रहितौ। अहाँके हाथ जोड़ै छी, बस हाँ, जाते दिन तऽ आउ, 2-4 महीना हमरा मोहल्लत दिअ। अच्छा, 2-4 महीनामे कथी करबही? माटिके गढ़ि कऽ कोख कोख कोखमे कऽ धऽ देबही? कोखमे धऽ एना अगर देबही? भगवान के माया हेतै आँय? तऽ कहै छै कहीं धूप कहीं छाया। अच्छा, जरूर हेतै। 2 हमरा महीना? भरोसा। 2 महीना, 2 महीना ने गए, चल 2 महीना देलियौ। आ 2 महीना आइसँ आइसँ जे छै से तारीख गिन ले, 2 महीना हेतौ, 2 महीनामे बच्चा भऽ गेलौ तखन तऽ कोनो बात नहि। आ 2 महीनाके बाद नहि हेतौ तऽ बुझी हम बियाह कऽ लेबो जतऽ विदेशर काका कहलखिन लड़की। हँ, तोरासँ सुन्दर छै, खूबसूरत छै, बुझली ना? 2 महीना, चल 2 महीनाके टाइम देलियौ। कालू बौआ, कहाँ जाइ छी भौजी? जाइ छी कनि टोल पर, काज छै। कहू ने। लेकिन बराबर देखैत रहै छी जाइत आबे, तैं कहि देली। एम्हर तऽ गेल छलियै घंटी काका। आँय? हँ। ये की पूछे छी भैया, बाहरे है कि घर है? ना, बाहरे छथिन। बाहर है। सुनू ना, भैया के नंबर दीती रहा, कनी काम छलै, बुझलियै? कर्जा में डूबि गेलियै हन, बुझलियै? शादी नहि केलियै से बहुते कर्जा है बहिन के शादी वाला। आ ये तऽ अहाँ कर्जा में डूब गेली तऽ हमर साँ की करत? अरे भैया से फोन से बात करबै कि काम ताम हाँ तऽ कनी हमरा लगा दऽ। ओ तऽ वएह बात करबै आ कहीं लगा देलकै तऽ कमेबे अच्छा। खटेबै। हँ, कमाय वाला के लेल काज के कोनो कमी नहि छै। वएह ना। हँ, साँझ खन आयब ने तऽ हम गपे करा देब। गप करा हँ, देबै? नंबरो लिख के दऽ देब, बुझलियै? नंबर दऽ गेल देब तऽ हम छलियै कखनियो या, बात कऽ लेबै। घंटी बुढ़बा होतै, देखियौ तऽ बूढ़ भऽ गेलै, नाक लागले छै बौक पोता के। हँ? की भेलै? आ बुढ़ारी में आब उमर बीत गेलै बुढ़बा के, अपना से नहि कहै छै आ बुढ़िया के कहै छै जे धिया पुता आब तोरा नहि होतौ। नहि भेलै तऽ नहि भेलै, सबके ओ, दुनिया ओकरा में जे धिया बच्चा पुता नहि छै। से वाला बात? हँ। हमरा तऽ लगे है कि बुढ़वे में खराबी है, अरे बुझलियै? ओतबे नहि बौआ, कहै छै हम दोसर बियाह के देनी करब। ई बुढ़बा आब के बुढ़ारी में करतै? बियाह करतै? हँ। ए, के करतै ओकरा से बियाह? आँय? हम मौगी पाती पाती कनै छलैया। हम कहलियै लिखल होई रहै छै तऽ बुढ़ारियो में भऽ जाइ छै, कतेक नहि भऽ जाइ छै। कतौ से बच्चा गोद उद लऽ लेतै से ठीक है, लेकिन बुढ़ारी में जब समय दू गो कतऽ से बियाह कतऽ करत, चलि गेलै। ई बताउ। बुढ़बा सठियाले छै, बियाह करतै तऽ कोनो ठीक छै कि एकरा से धिया पुता भइए जेतै? हमरा तऽ लगे मरिए ने जाय बुढ़बा कहीं। बेत बेत छूटै छै ने आ कहै छै सुहाग रात मनाबै लए सोचै। बताउ बुढ़ारी में केहन केहन हमरा मोन तऽ होइए। भेंट नहि भेलैए ने तऽ हम एक इज्जत नहि छोड़ती। एक तऽ इज्जत हम उतार बियाह के करे ला राख चाहे छी से कर्जा के तौर में नहीं कऽ रहल छी, बुझलियै? आ ओ बुढ़ारी में देखियौ। करे ला चाहे की कर्जा में के नहि डूबल छी, हमरा सुनबैए कर्ज। कटै लागे भऽ जाय। कखन जन गेलै काका। अरे हिनका तऽ हम खोजै छियै, फोन लगै छियै। बुझलखिन? हँ। की? मंगला बुआ हमरा भेंट भेल छलै तऽ मंगला बुआ हमरा की कहलखिन जे घंटी काका कहै छै हम दोसर बियाह करबै। हँ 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 बुझलखिन? हँ, ठीके कहलखिन। करथिन बियाह? आँय? करबै, करबै। नहि करबै, कते सम्पति अरजने छी। हँ, से तऽ अरजने छथिन से अखन कहलखिन। भोगऽ वाला ओकरा कोइ चाही ने। हँ, हँ, भोगऽ वाला हमरा चाही। वंश जे छै एहि गाम में, जँ हमरा मरिए जेबै आ धिया पुता नहि रहतै तऽ हमर नाम निशान रहतै? कथी लए बुढ़बा मरथिन? आइ। हमर बात सुनत नहि, कैला हड़बड़ाइ नहि नहि छै? कनिया, आब जे आँय? छै ने हँ। हम हिम्मत हारि देने छी। ई मौगिया जे छ ई घर से भागैया नहि। हँ, सुनू तऽ कतौ जे भरोसा बियाहो करत। करब, भरोसा करो तऽ हमर बात सुनू, बुझलखिन? लेकिन एकटा एगो सत एगो बात करऽ पड़तन, बुझलखिन? ओहि लए सत करऽ पड़तन। शरत कोनो होय। बुझलखिन? हँ। जे ओहि लए सत करऽ पड़तन। तकर आब तू कोनो दोसर बात कहब? दोसर हमरा बात कोइ हम नहि बियाह कहै कतौ करा छियै। देना। बियाह सुनू तऽ बहुत सुन्दर लड़की छै, बुझलखिन? एते सुन्दर लड़की से हिनका बियाह करा देबन आ 5 लाख रुपैआ दिया देबन, बुझलखिन? रुपैयो देतै? हँ, 5 लाख रुपैआ देतै बुढ़वा। कैला 5 बता लाख? हँ, आ गई सुनत ने माय, गई माय। एगो चीज सुनौथ जखन 5 लाख रुपैआ देतन, एहन सुन्दर लड़की करा देबन। सुन्दर नहियो होय, अरे छै रुपैआ सुन्दर। यदि कमो देतै, लेकिन बच्चा खाली ओकरा से होय। हेतै बच्चा, बुझलखिन? ओकर केओ ने बाँझ छै जे ओ बाँझ निकलतै। कऽ लेबै, कऽ लेबै। कऽ लेथिन और ना? डेट डेट फिक्स कर। सुनौथ ना पहिले बुढ़बा, डेट फिक्स कर तऽ हम बियाहो करा देबन, 5 लाख रुपैयो दिया देबन, लेकिन हमरा नामसँ 5 कट्ठा खेत लिखऽ पड़तन, बुझलखिन? खेत जे लिख देथिन तहन हिनका बियाह करा देबनि, हिनकर वंशो बढ़तन, हिनकर नाम नहि बुतेतन, नाम हिनकर रहतन, बुझलखिन? है, ई तऽ भऽ गेलै ब्लैकमेल नहि कहै छै? ब्लैकमेल केना भेलै काका? हिनका एते भारी उपकार कऽ देबनि सुनू। आ हमरा नाम से जे हमरा खेत पथार नहि छै आ हमरा बेटा के जे 5 कट्ठा खेत भऽ जेतै तऽ जुलुम भऽ जेतै? से पहिले कहत, हिनका वंश बढ़ा देबनि हम। 3 कट्ठा। आँय? ललन, 3 कट्ठा। नहि काका, 5 कट्ठा देथुन ने। हमरा बौआके देखै छथिन, घरारियो नहि छै रहै लए, दोसरके घरारी पर रहै छियै। ओ सरकारी वाला पर जखन तखन औतै सरकार आ उजाड़ि पुजारि देतै तऽ कतऽ रहबै हम, से नहि बुझै छथिन? से कहत पहिले, 5 कट्ठा खेत देथुन। कोनो बात बुझलखिन? कोनो देलियै। देथिन देलियै। ने? हँ। आँय? देलियै। तऽ सुनत ने? हँ। चलत है आइए आइ जेथिन आ टाइम बचल छै, 4-5 बजे तक काज होइ छै कचहरीमे, से कहत पहिले। तऽ हमरा जाकऽ हमरा नाम पर चढ़ा देथिन खेत तऽ हिनका हम काल्हि परसू तक बियाह करा देब। अच्छा, पहिने हम बुझलखिन? जमीन लिखा देबऽ, तकरा बाद। हँ, जमीन पहिले लिख दौथ आ तखन हिनका बियाह करा देबन, बुझलखिन? हमरो से ई लिखा ली जे तोरा बियाह करबा पर हम पेपर बना देबन, बॉन्ड पेपर हिनका, बुझलखिन? आ 5 लाख रुपैआ दिया देबन। तऽ एते सुन्दर लड़की छै काका, आबिते तहन तऽ हिनका घरमे तऽ दिन दुगुना राति चौगुना भऽ जेतन। ओहि मौगी से सुन्दर बुझलखिन? छै ने? हँ, ओकरा से सुन्दर छै कि, ओ तऽ नटिनिया जकाँ लगै छनि आ ओ तते कमसिन उमरो के छै। हमरा एते तऽ सुन्दर पहिलो छै से की पसन्द कही? नहि छला कन्या। तऽ कैला कऽ लेलखिन बुढ़बा? लेकिन कहलियै की करबै आब, बियाह हैत कि नहि हैत, ताहि लऽ कऽ कऽ लेलियै, हँ। बियाह कैला हेतन बुढ़बा? हिनका भगवान एते संपत्ति देने छनि, के ने बियाह करतै, से कहत पहिले। की कहिया? कहत ने? तोरा लग तऽ दिल के बात कहैत केना तऽ लगैया। की भेलन, कहथिन तब ने। बच्चा होइके लेल जे जे करऽ के चाही से से करै छियै। देखियौ। लेकिन नहि जनमै छै तऽ हम की करियै? अरे, ओकरा ओ बाँझ छै, बुझलखिन? ओकरा बच्चा होय वाला संभवने नहि छै, तऽ केना होतै बच्चा? किछु करथिन तऽ बच्चा भऽ जेतै, से कहत। हँ हँ हम लिख आँय? देबऽ। कहिया? लिख देथिन काल्हि? ने? काल्हि। के अब आइए चलत ने, आबत ने। आइ। कनी देर में घर से आबत ने, कागज पत्तर सबटा नेने अइहे तऽ, बुझलखिन? ठीक, ठीक। खतियान नंबर ठीक, हिनका ठीक। नवका पुरना नेने अइहे। 5 कट्ठा जेतै ने, बच्चा तऽ हेतै ने, बियाह भऽ जेतै ने। हे गे गे गे, निकल, एम्हर, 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 एम्हर। की भऽ गेल अहाँके? तू निकल। केना किया ना करै लए? तू अखन निकल, निकल। अहाँके एते बार कहलहुँ ने, ए हाथ जोड़ै छी, बस 2 महीना के आओर मोहल्ले दिअ हमरा। गे, आब बुझि गेलियै, 2 महीना की 2 साल, आधा दू जन्म लेबही ने तैयो तोरा बुते नहि हेतौ बियाह। नहीं। सुन। हम नहीं जाब। देख, सुन न गे, सुन, हे सुन, हमर बियाह ठीक भऽ गेलैया, बुझलियै? बियाह ठीक भऽ हँ, हमरा गामे के हँ एकटा महिला बियाह ठीक कऽ देलकैया। ओकरा किछु खर्चा बर्चा दैके छै, देबै आ कोर्टमे जेबै। कोर्टमे जाकऽ ओहिठाम जे छै से खर्चा बर्चाके बात हेतै। नहि। आ तोरा जे छै ओ 2 महीनाके नहि टाइम सुनब। कहने छलियौ ने, 2 महीनाके टाइम। आब 2 महीनाके टाइम नहि, 2 महीनामे तऽ हमरा बुझी छै एहि मौगीके पेटमे बच्चा रहि जेतै। हँ। उएह खर्चा बानी से हमरा इलाज करा दिअ, जे भऽ सकैए जे अच्छा से इलाज करू, पुनः हमरा बच्चा हैत। आ गई गे, कते इलाज करेबो? रुपैआ तोरा पेटमे का ठुसने जइयौ? आँय गई, कतबो रुपैआ। हम नहीं जाब। नहि जेबही? नहीं, नहीं। निकल बा तू, निकल, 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 निकल। नहीं। देखी, हम मारै ला नहि चाहै छियौ, चाहै छियौ कि अंतिम समयमे तू खुशी खुशी एहिठामसँ हमरा के दुनिया में सहारा निकलि जो। हमरा आइ जे छै ने, आइ ओकरा हम 5 कट्ठा जमीन देबै। नहि। नहि निकलबै? हम नहीं जा सकै छी। निकलतो तऽ तोहर बाप मरला हाथ, बुझली ना? नहीं निकलबै? हे भगवान। पकड़ धरा, निकल, निकल। जाइ छी, जा रहल छी। निकल। रे समैया रे। आ किया बनेला हमरा बाँझ रे? तोहर सन जोग जा जा। रे। जा जा। कखनो हँसाबै छै तू, कखनो कनाबै छै। हाँ, काल हमर दूर भेल। आब हमर बियाह भऽ जेतै, 5 कट्ठा जमीने जेतै ने। 5 लाख आबियो ने रहल छै आ संगे संगे बच्चा दिअ वाली कनिया सेहो अबै छै। जाइ छी जल्दीसँ कागज तागज लऽ लै छी।